मजा आ गेलै। एहन माल कहियो नहि भेटल छलै। केने तऽ छलै बहुते के रे, कहते कि रौदियो लाल की खूब है। कनिया, कनिया, ए ए कनिया, सुतल छै? भऽ गेलै खाना पीना? केना खैया? दाइ गेलै हन अखनी इसकुल, परीक्षा पढ़ि के औतै तब ने खेबै। जवान जहान है, असगरे गेलै हन, दिक्कत होइ है ने जाय आबैमे। तऽ शादी नहि करै छै लाडोके। दिन जमाना खराब है, लफुआ सब है कन, आ रस्ता पैरा सबमे खराब छै, तऽ बैठ गेलै निचैन से हम नहि। केना निचैनसँ बैठ गेलियै? जब मानि लियौ घर बर नीक मिलतै तब ने करबै। घर मिलै है तऽ बर नहि, बर मिलै है तऽ घर नहि। आ लाडो लिए घरे नहि भेटै है। मिलतै, खोजला ऊपर देखै छियै, देखै छियै, एक बैग तऽ नहि आ मिलै कोइ छै। बात हो जेतै लाडोके ऊपर तऽ की करबै? अपना भरिसक तऽ करै छियै कोशिश, आब लोक देखियौ सब केना की। देखियौ, गाँव समाज दुसे लोग है कि देखियौ एते जवानके, छोटा जवानके छोड़ि देने है, अपने निचेन भेल गेलै, अपन ताके जेतै। से कहूँ भेलै हन। आब अपना लोक कहै है, अपना तऽ कोशिश करै छियै। आब की की करबै? करबै? जेहने मन तेहनेमे कऽ देबै। आब ओकरा भविष्यमे जेहन लिखल रहतै लाडोके, वही ने हो सकतै। अहाँ तऽ नहि खोजला ऊपर तऽ बुझै छियै, खोजला ऊपर तऽ देखल जेतै ने। हँ, तैयो कोशिश करियौ। लाडो नहि पहुँचल अभी तक, की बात हो गेल? अरे, कते लेट भऽ गेलै हन। अभी तक ओकरा लेल चिन्ता से रहैया लागल दिन आ राति। देखियौ, समय खराब है कन, लफुआ लफंदर सब बौआइते रहे कन, ढेरिया ढेसन। कोइ बाते हो गेल होते तो कहते फनी चिन्नी के बेटीके एना भऽ गेलै, लोक सब ताली मारत। ओ तऽ बुझलियै, सब कोनो बुझै नहि छियै। बुझै छियै तऽ पढ़ै देखियौ, लिखै वला छलै तऽ कहलियै पढ़लकै लिखलै। बाहर भीतर निकल, अहाँ नहि निकलै छियै, हमहूँ नहि निकलै छियै, तऽ अहूँ नहि निकलै छियै। आब तऽ अहाँ बूढ़ वृद्धा भेलियै, अभियो तऽ देखियौ घसकि कऽ बाहर। आब कहाँ जइयै हम? कनिया दै छौ कोचिंग, अखन लए नहि एलै हन। जी घबरा रहल हन हमरा, टेंशन हमरा अपने भऽ रहल हन जे कहाँ हइ, नहि हइ, की भेलै, अखन लए लेट एते किया भेल छै। तऽ अहाँ बैठके भुसबा खाइत रहू आरामसँ, बेटी पर नहि ध्यान दियौ। बेटी पर ध्यान दै छियै ने। हँ, खाइत रहू, आब अङ्गने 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 ओहि बुढ़िया तर बैठके बतियात रहू। कते लेट भऽ गेलै आइ हमरा, एते धूपो निकलि गेल छै। बाप रे, आइ रौदा कते निकलि गेल छै। जाइत जाइत तऽ लागै आइ कहीं साँझ नहि भऽ जाय। मायो घर पर टेंशन करैत होतै, आइ एते लेट भऽ गेलै, एको गो लोको आर नजर नहि आबै। कते लेट भऽ गेलै, चल, केओ नजरो नहि आबै छै एको। बाप। कोचिंग गेल छलियै। कतऽ जेबै? अकेले? तऽ ककरा लऽ कऽ जेबै अकेले? हम दुपहरिया में देखते कोई नहीं है। हम अकेले सब दिन जाइ छी की? सुन ना। है तऽ हाथ छोड़ ना, जा पागल तागल। चल ना, हाथ चल। कतऽ जे? सुन ना। जा हे। आ ना, ना। लग जाए मार। हे, हे, हाथ छोड़। सुन नहीं। पागल। चल इधर। चल इधर, चल चल, अकेला जा, चल चल। मजा आ गेलै। एहन माल कहियो नहि भेटल छलै। केने तऽ छलै बहुते के रे, कहते कि रौदियो लाल की खूब है। साला तो रोदिया के हाव भाव कुछ अलगे लगे। चल है, हट। बाप रे, ई रोदिया के यहाँ काम छले रे। पा बाबू हो, ई तऽ जुलूम भऽ गेल हो। बाप रे बा, बाबू हो, गई मैं गई। हाँ, बाप रे बा, यहाँ कुआ बड़ा काट। अरे बाप रे बा। चाची के चाची ए ए चाची ए चाची ए चाची ए ए ए ऊ ऊ ऊ लाडो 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 ऊ ऊ ऊ रतिलाल ऊ रतिलाल लाडो के ये तो चल रही है ओ ये ओ ये ए चाची हेलो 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 हाँ सर, हम क्या बोल रहे हैं? हाँ बोले, हम एक्सपर्ट बोरा बोल रहे हैं सर, ये चिचिगढ़ गांव में जरा आइए सर, एक केस हो गया है सर। क्या हुआ? आ रहे हैं जल्दी सर जल्दी आइए सर, जल्दी आ रहे हैं, पहुंच रहे हैं, पहुंच रहे हैं। क्या हुआ? मर गया, मर गया। ए, शांत बनो, शांत बनो, शांत बनो, शांत बनाइए। ए, शांत बनो, शांत बनो, शांत बनो, शांत बनो, शांत बनो। आप माता रानी से थोड़ा सर पर लिख दीजिए ना, थोड़ा सर पर रिपोर्ट लिख रिपोर्ट लिखाओ, ए, रिपोर्ट लिखाओ। अरे रुको, ऐसा। रिपोर्ट लिख दीजिए सर को। सर ऐसा केस अपना इलाका पहले हो रहा, पाँच चोट समझ में कौन ऐसा था हरामी जो उसको नाम बताओ। उस हराम जाने को पकड़ के घींच घींच के ऐसा मारो ना, जुल्म करना भूल जाएगा वो। रिपोर्ट बताओ। बताइए बताइए बताइए। लिखने दीजिए सर को। बोलिए क्या नाम है? रौदीलाल है सर, रौदीलाल। रौदीलाल सर। हाँ, ठीक है, इनको नहीं बोलना था। गाँव का नाम और क्या बोलता आगे? गाँव के नाम सर चिचनर गाँव। सुजोट गाँव, ठीक है। लड़की का पिता का नाम क्या है? सर पिता का नाम है लड़की का पिता का नाम क्या है? सर मिठाई लाल। मिठाई लाल, सही, सही ठीक है। बोलो। लड़की आ लड़की का नाम क्या है? लाडो। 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 सही सही बताओ। सही से नाम बताओ, ये भूल रहे हैं क्या? लाडो। नहीं सर, लाडो नाम है सर। लाडो है, ठीक है। हाँ सर। लाडो, ठीक है। हाँ। और जो रौदीलाल है जी कितना एज का लड़का है? लड़का है कि एजेड है? सर नहीं सर, लड़के है सर। लड़का है। सर भयानक लड़का है सर वो। भयानक? जी सर। ज्यादा मोटा तो नहीं हो? नहीं सर, मोटा सूटा तो रहा है सर। उनका सर। ठीक है ठीक है, चलिए इसका सर आप मानव ले चलो, इसका ऐसा केस बनाऊंगा ना। सर इसको छोड़ना नहीं है सर। सर हमें प्यार से करते हैं, उसको छोड़ना नहीं है सर। सर उसको नहीं छोड़ना। लाइफ टाइम, लाइफ टाइम जेल कर दीजिएगा सर, लाइफ टाइम जेल अरे सर। वही रौदिया तो नहीं है? अरे साला छुछुंडा के तरह लगता है। हाँ याद आ गया, याद आया हमको, वही करिकवा है, रौदिया। इतना मोटा है करिकवा। हमारे गांव बैठ के सब कुछ खराब कर रहे हैं वही सर। हम बहुत देर से नहीं बोल रहे थे सर, उनका नेचर बहुत खराब है सर। चलो चलो ठीक है, इनको उठाइए आप पोस्टमार्टम में भेज दिए सर, एम्बुलेंस बुलाइए, ठीक है। कॉल कर दिया, एम्बुलेंस ले जाएगा। चलिए आप उठाइए। ऐसा केस बनाऊंगा, ऐसा केस बनाऊंगा, उसको छठी का दूध याद दिला देंगे। सुनिए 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 सुनिए, कॉपी पकड़ो। आपका इंसाफ मिलेगा। कॉपी पकड़ाओ। आपका ननद है ये, इनका इंसाफ मिलेगा। इनका मुजरिम को डालेंगे, इतना अंदर डालेंगे ना, जमाना तो उसको नहीं होगा कभी भी। अब कभी जमानत नहीं होगा, पूरा होगा इंसाफ। हाँ सर, कॉपी पकड़ो। लाइए। चलो पोस्टमार्टम के लिए चलो। हमारे सर मनोज गौरा जी बहुत बड़ा ईमानदार और पक्का कुछ सर ले जा रहे हैं सर, थोड़ा ले जाओ। हम ले जा रहे हैं। इस रौदी लाल को अगले पार्ट 2 में आप देखिएगा इसको हम क्या करते हैं, छठी का दूध याद दिला देंगे अगले पार्ट में, आप देखिए 2 में। धन्यवाद।